ई मुरली बाबू पर आधारित छै। मुरली बाबू अपने जतऽ कतौ छै चलि आबी, सुन्न भऽ रहल छै। ई मुरली बाबू जकाँ एकटा बर रहै छै। बरक नाम मुरली, कनिया के नाम शीला। मुरली बाबू के विवाह नहीं भेलनि एखन तक। तो ओ मुरली बाबू भात के तात, दालि के दालि, रोटी के लोटी। हमर गाम के बगल में ठकुरबाड़ी छै। भोर साँझ ओहिमे महंत जी आरती करै छथिन आ मुरलियो बाबू चलि जाइ छथि पाछा में भगवान ठाकुर जी से कबुला पाती करे के लेल। आ महंत जी शुरू करै छथिन, ध्यान देबै, ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे। आ पाछा से हमर मुरली बाबू अले भदत तनो ते तन तत भदत तनो ते तन तत तन में तूल तले ओम दय दददी थहले। हमरो बियाह भऽ जाय भदवा कमला पाती कऽ रहल छथिन। संजोग एहन भेलै जे एक दिन एकटा घटकले मुरली के देखलकै, पसिन केलकै, 500 टका दऽ कऽ चलि गेलै। साँझक समय छलै, मुरली बाबू गेला चौक पर पान खाइ लए। लड्डू बाबू पुछलखिन कि मुरली की हाल चाल, सुनलियौ जे बियाह तियाह ठीक भऽ गेलौ। मुरली बाबू कहै छै बियाह तियाह ले तते धधकले, देखलकै घुलि कऽ चलि गेलै। लेकिन आइ जे हुए छलै मोटका बलोलो की जाने, ओना हमहूँ देखल चलबै छियै, लेकिन की जाने हमरा की देखलकै नहि देखलकै, पसीन कऽ लेलकै। 500 टका दऽ कऽ गेलै। जा तक आंगनवाड़ी के मांग में छेनुर दऽ कऽ नहि ले आयब, भेल ने कोनो विघ्न बाधा भऽ जाय। इम्हर शीला बेचारी गेलै भगवती स्थान में दीप जरबऽ। साँझक समय छलै, दू चारिटा सखी सहेली भेटलै। बाबू भैया ध्यान देबै, दू चारिटा सखी सहेली भेटलै, कहै छै गई माय गई सिरिया गई दूर जो गई केहन छिया गई, परसू तरसू बियाह हम बोला छौ कमर बजले नहीं। सिरिया बिगड़ गेलै, कहै छै तो छिला छी अपने कोन ने बियाह बेची लबल लबल नहीं कल कहिया बियाह तो बे छिलिया। संजोग एहन भेलै जे मुरली और शीला के विवाह भेलै। कोबर घर में गेला मुरली बाबू, पीरा धोती सिल्क कुर्ता, मुंह में शिखर देने, टोपी उल्टेने, नैना हाथ में घड़ी, पैरक जूता में अगम महिषक एक सेर गोबर लागल। ओहि कोबर में ठाढ़ छै आ इम्हर शीला बेचारी बीसो अंगुर रंगने, गजरा लगने, काजर कने ओहि कोन में ठाढ़ भेल नह के खोधैया। 1 मिनट बितले, 2 मिनट बितले, 5 मिनट बितले, जहन मुरली के कनिया नहि टोकलकै तऽ मुरलिए फेका फेका टटि कऽ कहै छै जे ओहि कोना मे ती थाल छी लग मे औ। सिलिया कहै छै हे बेसी लबल लबल कहै छियै ले कऽ ले, हम जतै थाल छी ततै लो। मुरली के तामस उठे। मुरली के बुझल नहि छलै जे हमरो कनिया पी पे पो पी टुकटुकिया मशीन चलबैया। मुरली के भीतरे भीतरे क्रोध उठे जे हमर मुंह दुसैया। फेर मुरली साहस कलक, उमरी के सरस्वती जी के गोहरालक आ फेर दोसर बेर कहै छै आइ हे अब तो देखै छियै पावले थथ्या बोलथिन मां देख नहि छै तते लाभ होइया लग रे। सिलिया गांव के आबै टटीबा के हम गलिया लेबै, हम एक छाबेल कहलियै हम जतै थाल छी ततै लो। मुरली बिगड़ गेलै, कहलकै गे हमरा डॉक्टर के बेटी छै बियाह छल, इंजीनियर के बेटी छै बियाह छल, तोरा छै बियाह के ट्रैक्टर नहि चलबै छी तै लए की तो हमर मुंह दुछै जाके। सिलिया बुझल जे घर वाला बिगड़ गेल मुरली। ओहि बेचारी ओहि कोन से एलै, पैर में लपेट के कहै छै हे फलान पीलिए अहाँ नहि खिखियाउ, हमहूँ जहिया से जन्मलियै ने एनाहिए बजै छी, अहाँके मुँह नहि दुछै छी। मुरली बड़ा प्रसन्न भेल, कहलकै बाले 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 मिलाया जोली आ एक अंधाय कोल्ही, कोनो बात नहीं, ठार हो। आंगनबाड़ी के ठार कलक, करेज में सटलक आ मुरली के संगीत से बड़ा लगाव छै। जहने हम सब एलहुँ तऽ कान में एयरफोन खोसने छल, कहलक कि जे एतऽ हम लोग कनि बढ़िया वाला गीत देबै चाचा के देबै ले। संगीतक प्रेम लागल। आब ओ बेचारा मुरली आंगनबाड़ी के कहै छै जे आब तऽ जे भेलै छै भेलै, एकटा कोनो गीत सुनौ ने। सिलिया कहलकै नहि हमरा जे छप्पा खुआ लिअ, गीत तीत नहि हमरा आबैए यौ। जहन बड जिद केलकै मुरली तो शीला एकटा गीत मोन पड़लकै, कहियो आकाशवाणी दरभंगा से सुनने छलै लड्डू बाबू। ओहि कोहबर घर में मुरली बाबू शीला अपन कनिया के गड्ढा पकड़ के कहै छथिन, ले भैया मेले। कनिया के गड्ढा पकड़ने छल मुरली बाबू के, ले भैया मेले लाठी ते बंधन तो निभाना, भैया मेले लाठी ते बंधन तो निभाना, थिलिया पहिल तो ना भुलाना भुलाना, भैया मेले लाठी ते बंधन तो निभाना। हमरा आत्मा आबैया आ मुरली जी के बदलि दै छियनि। गणेश बेचारा कहलकै जे जे एकरा भाय नहि छै तें एते वियोगी गीत गलक आ हमरो माय के मुइला 5 बरख भेल, जँ एकरो पता लगतै जे बड़का गबैया छलै हमरो कहत गबै लए, तो ओ गणेशरो एकटा गीत मोन पाड़ने छलै। भेलै सएह, सिलिया कहलकै जे एकटा हमरो छुनौ ने, कहलकै नहि हम आब गीत तीत छोड़ि देलियै, छोड़ू। कहलकै नहि अहाँके हमले छप्पा दिया जतबे आबैया छुनौ ने यौ। जहन बड जिद केलकै तऽ गणेशरो गीत मोन पाड़ने छलै। ध्यान देबै, आंगन वाली सिलिया के गट्टा पकड़ के कहै छै, हे माँ मुझे अपनी, हे माँ मुझे अपनी आतल में थुपा ले, ठीने थे लदा ले, ती मिली माता मल दई है, ले माँ मुझे अपनी आतल में थुपा ले, ठीने थे लदा ले, की मिली माता मल दई है। जँ नीक लागल हुआ तऽ एक बेर जोरदार कर हुआ ताली हवाक चाही। और